ग्लोबल सस्टेनेबिलिटी के विषय में जनकपुर धाम में जारी 2 दिनक अंतर्राष्ट्रीय सेमिनार संपन्न भेल छै। राजर्षि जनक विश्वविद्यालय अंतर्गत के अनुसंधान केंद्र उत्तर प्रदेशक आजमगढ़ स्थित श्री हरिशंकर जी पीजी कॉलेज आ आजमगढ़ के कालिंदी प्रकाशन के संयुक्त आयोजना में भेल अंतर्राष्ट्रीय सेमिनार शनि दिन संपन्न भेल छै। सेमिनार में सहभागी सब हरेक क्षेत्र में मजबूत विकास आजुक विश्व के सजिया आवश्यकता भेल कहैत ई शैक्षिक संवाद सँ क्षेत्रीय तथा अंतर्राष्ट्रीय सहकार्य के मजबूत बनेबाक बतौलक अछि। ओ सब मजबूत विकासक चुनौती सबके बहुविषयगत दृष्टिकोण सँ बुझल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौने अछि। सेमिनार में नेपाल आ भारतक विभिन्न विश्वविद्यालय तथा कॉलेज के प्राध्यापक आ अनुसंधानकर्ता सब शिक्षा, साहित्य, मानविकी आ विज्ञानक एकीकृत भूमिका मार्फत सस्टेनेबल विकास कोना क संभव भ सकबाक विषय में कार्यपत्र प्रस्तुत कयने छल। सेमिनार में राजर्षि जनक विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव, रजिस्ट्रार सह प्राध्यापक सत्यनारायण शाह, राजवी अनुसंधान केंद्र के निर्देशक डॉक्टर मनोज कुमार यादव, राजवी सेवा आयोग के अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर केशव प्रसाद अधिकारी, व्यवस्थापन संकाय के डीन डॉक्टर विनोद शाह, विज्ञान तथा इंजीनियरिंग संकाय के डीन डॉक्टर अजय झा, भारत से doctor Amit Kumar Dubey, doctor Alok Kumar Pandey, doctor Saroj Pandey, doctor Jyoti Verma लगायत सहभागी भेल छल। सेमिनार में प्रस्तुत कार्यपत्र सब में शिक्षा प्रणाली, वातावरणीय नैतिकता, मानव पर्यावरण संबंध, वैज्ञानिक समाधान तथा सांस्कृतिक दृष्टिकोण मार्फत सस्टेनेबल विकासक संभावना ऊपर परामर्श कयल गेल छल। एहन अंतर्राष्ट्रीय शैक्षिक कार्यक्रम सँ मध्य प्रदेश के अनुसंधान, शिक्षा आ अंतर्राष्ट्रीय संवाद के केंद्र के रूप में स्थापित कर सहयोग पहुंचबाक आयोजक के विश्वास अछि।